हमसभ आइ एलहुँ हँ पोखरि नहायके लेल। देखियौ गामक पोखरि यऽ, एहिमे हमसभ नहायब। पप्पू जी तैयारी भऽ रहल छथि नहायके, डुबकी लगबैके लेल। हमसभ एलहुँ हँ नहायके लेल। आब अहाँके देखायब। इएह हमर गामक पोखरि यऽ जाहिमे हमसभ नहाय छी कहियो कालके। आब तऽ नहि अबै छी, बचपनमे अबै छलहुँ हँ नहायके लेल। देख लियौ, इएह पोखरि छै। एहिमे आब कनी कालके बाद हम नहायब। नहाइयोके सीन देखायब अहाँके, केना हम नहाय छी। लगाउ डुबकुनिया। दिनका बाद एलहुँ हन एहि पोखरिमे नहायके लेल। नहायके लेल अन्दर घुसै छी। पप्पू जी, वीडियो बनायब तऽ आउ। तऽ पोखरिमे नहाय के तैयार भऽ गेलहुँ। चलू, चलै छियै। इएह पोखरि छै। बहुत बढ़िआँ।